नमामि मिथिला। एमआरआई यानी मिथिलाक रियल इमेज रिपोर्ट के प्रथम एपिसोड में अपने के स्वागत अछि। वर्ष 2020 मिथिलाक इतिहास में एक नव अध्याय जोड़ि रहल अछि। ओहि अध्याय के एक कड़ी कोशी ब्रिज रेखांकित भेल। 18 सितंबर 2020 के 12 बजे शुक्र दिन भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कोशी ब्रिज के ऑनलाइन लोकार्पण केलाह। प्रधानमंत्री अपन भाषण में बिहार के लेल अनेकानेक योजना के घोषणा करैत कोसी ब्रिज के सफलतापूर्वक निर्माण हेतु नीतीश आ रामविलास के अरिया नंगौन बड़ाई केलाह। जब नीतीश जी रेल मंत्री थे, जब पासवान जी रेल मंत्री थे, तो उन्होंने भी इस समस्या को दूर करने के लिए बहुत प्रयास किया था। लेकिन फिर एक लंबा समय वो आया जब इस दिशा में ज्यादा काम ही नहीं किया गया। और ये प्रोजेक्ट श्रद्धेय अटल जी और नीतीश बाबू का ड्रीम प्रोजेक्ट भी रहा है। जब 2003 में नीतीश जी रेल मंत्री थे और श्रद्धेय अटल जी प्रधानमंत्री, तब नई कोसी रेल लाइन परियोजना की परिकल्पना की गई थी। ज्ञातव्य हो कि कोसी मिथिलाक दू भाग में 1934 में बटने छल, तकरा अटल बिहारी वाजपेयी द्वारा कोसी ब्रिज के धागा सँ बांधऽ के एक सराहनीय एक प्रयास छल, जे 2020 के सितंबर माह में आधिकारिक रूप सँ जोड़ि तऽ देल गेल, मुदा वर्तमान प्रधानमंत्री पुनः मिथिला के बीच एक रेखा खींच देलाह जे कोसी मिथिला आ कोसी क्षेत्र के अलग केने छल, जे बात अपन भाषण में लगभग 3 बेर आवृत करैत किछु संदेश दऽ गेलाह, अर्थात कोसी क्षेत्र मिथिला सँ अलग कऽ देला। कि मिथिला और कोसी क्षेत्र के लोगों की दिक्कतों को दूर किया जाए। आज मिथिला और कोसी क्षेत्र को जोड़ने वाला महासेतु और सुपौल आसनपुर कुफा रेल रूट भी बिहार वासियों की सेवा में समर्पित है। 8.5 दशक पहले भूकंप की एक भीषण आपदा ने मिथिला और कोसी क्षेत्र को अलग थलग कर दिया था। आज ये संयोग ही है कि कोरोना जैसी वैश्विक महामारी के बीच इन दोनों अंचलों को आपस में जोड़ा जा रहा है। उल्लेखनीय अछि जे जाहि रेल लाइन के शुभारंभ नरेंद्र मोदी 18 सितंबर 2020 क बटन दबा क केला, ओतऽ 1887 में एक मीटर गेज लाइन मौजूद छल। जाहि स्थान पर 1970 के दशक में मीटर गेज लाइन के बदलि ब्रॉड गेज लाइन के प्रथम मंजूरी देल गेल। बाढ़ि आ कोसीक आक्रामक रूप के भय सँ एहि रेलवे लिंक के निश्चित रूप सँ बिसरि देल गेल छल। 2003 में तत्कालीन प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी एकर आधारशिला रखला आ एहि लिंक के संज्ञा देल गेल उत्तर पूर्व फ्रंटियर रेलवे जोन। 2003 में कोसी ब्रिज के 2 किलोमीटर के ब्रिज के लेल 323 करोड़ के मंजूरी देल गेल। 17 साल में पूरा होइत होइत एहि ब्रिज के लागत 516 करोड़ भ गेल। एहि ब्रिज के निर्माण के पाछू के कारण सूत्रानुसार चिकन नेक रूट सँ पूर्वोत्तर राज्य कटिहार मालदा सँ होइत पहुंचल जाइत अछि, जे काफी लंबा रूट अछि। जँ उत्तर पूर्व फ्रंटियर रूट तैयार होइत अछि तँ चिकन नेक रूट पर सँ भार कम हैत आ एक अल्टरनेटिव रूट भेटत जे नेपाल बॉर्डर के समानांतर चलत। आब सवाल उठल जे की गोरखपुर, समस्तीपुर, निर्मली, सहरसा, न्यू जलपाईगुड़ी नेपाल के समानांतर अछि अथवा नहि। ज्ञातव्य हो कि भारत आ नेपाल के सीमा के अंतिम रेलवे स्टेशन जयनगर अछि। ध्यानप्रद विषय अछि जे उत्तर उत्तर पूर्व फ्रंटियर रूट द्वारा गोरखपुर सँ सिल्लीगुड़ी के दूरी 770 किलोमीटर अछि। ओहिठाम चिकन नेक रूट द्वारा गोरखपुर सँ सिल्लीगुड़ी के दूरी 928 किलोमीटर अछि, अर्थात उत्तर पूर्व फ्रंटियर रूट द्वारा 158 किलोमीटर के दूरी कम भऽ गेल। परंतु नेपाल के समानांतर नहि भेल। जँ वास्तव में नेपाल के समानांतर रेल हो तो गोरखपुर, सीतामढ़ी, पुपरी, मधवापुर आ जयनगर के जोड़ि कऽ भऽ सकैत अछि, जे संभव छल आ अछि। एहि रूट के बनला सँ मधुबनी आ सीतामढ़ी के अत्यंत पिछड़ल क्षेत्र के विकास संभव अछि। एहि रूट के निर्माण पूर्णतः संभव छल, मुदा मैथिल जे मधुबनी आ सीतामढ़ी के तथाकथित नेता आ सांसद छथि ओ रेल मंत्रालय आ प्रधानमंत्री सँ मांग तक नहि केलाह। संभवतः मिथिला के विकास के बाधक बिहार सरकार अथवा भारत सरकार नहि अपितु मिथिला के जनता आ जनप्रतिनिधि स्वयं छथि। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तो तत्क्षण सब्सक्राइब कैल जाओ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।